प्राय समय आम तंटी किछि लागि जाए आउ काश होइथाय सेतेबेले आमे कहिथाउ कि केही हमकु मने पकाउछि कोन सतरे कि मने पकाई थांती तेबे मन को खुशी करबा लागि एपरि भाबिबा तो ठीक किंतु एहार एक वैज्ञानिक कारण रहिछि। प्रकृत में एपरि सेतेबेले होइथाय जेतेबेले श्वासनली और पाचन क्रिया रे कोनोसी असुविधा होइथाय। श्वासनली को पाचन तंत्र ठारू अलगा करथाय डायाफ्राम। जदि डायाफ्राम कोनोसी कारणरू संकुचित होई जाय तेबे स्वरनली किछि समय लागि बंद होई जाय। एहा द्वारा कथा कहिबा समय रे किंबा खाइबा समय रे हठात तंटी रे लागि जाय। एहार कारण हेउछि शीघ्र शीघ्र खाइबा, पेटरे गैस हेबा, अधिक नर्भस रहिबा कि कोनोसी मेडिसिन रो पार्श्व प्रतिक्रिया होई पारे। एपरि समस्या देखा दिले तुरंत ठंडा पानी पियंतु, किछि सेकेंड लगी निश्वास अटकाई पुणी निश्वास छाड़ंतु, ध्यान हटाइबाकू चेष्टा करंतु।